आय कनी मशीन देखियो ने, नहीं चले कथी भ गेल है कपड़ा। तोरी के अहाँके तऽ खाली मशीने बिगड़ी है। ये कपड़ा एते सिया के है, हरियर का से बातें छोड़ दीजिए, सब सीबे के लागे। कथी बगली मशीन के? कि जाने के लिए अच्छे नहीं न चाहिए। कथी? चक्का। आइए। सोमवारी आ गेल आ सब कथी हाल हम ब्लाउज सी दे, साया सी दे, तऽ हम केना के सीबै? आ यही चीज सब में तऽ कमैनी होइया, यही में बिगड़ जेतै तऽ केना होतै? दू तोरी के बिग तो हम मिस्त्री सीख के छोड़ देलिए ई ठीक करके, हम छी मिस्त्री एकर। तऽ लऽ ने जाउ चौक पर, कते जरूरी के काम। अकेले उठते ई। ई खोल के लऽ जाउ ने। दर्जी नहीं बनू, नहीं होय, नहीं अभी तो छोड़ दियो। तऽ ये कपड़ा लत्ता सियै छै आ कते के घर में राखल आ कते अथी जे। हमर कपड़ा काहे दिन सी देले है? हम तो टेलर में से सिया के लबै छी। तऽ ये पैंट आ शर्ट हमरा नहीं आबी सिबा। हां, पैंट शर्ट ना आबि, खाली तोरा आबै छौ घाघरा सिया। तऽ घघरे तऽ आबिए सियाब। तऽ एना कर, हमर कम से कम अंडर पैंट सी दे। तऽ ठीक है, हम सी देबै, तऽ ठीक करा के ला देब तब ने। एक तऽ सोमवारी आ गेलै, सोमवारी में सहबै तऽ केना हम कर सकबै ई चीज? ए, बुझि गेली, रुको, हम अपने ठीक कर देबै एकरा। लू ने। भौजी। हाँ। कथी करै छियै? ए, लक्ष्मी के। हाँ भैया। केना बुआ गई? एकदम नीक। आइए। हाँ। ससुरा से कहिया चलि एली लक्ष्मी? काली एले छियै। ये आइए, बड़ चमकि गेल छियै। कथी करै छी? आगे लक्ष्मी। हाँ भैया। तोर सास जिंदे है? कोना कोना बाजै छै भैया, देखी तऽ। अपने में जिंदे हो गया तऽ। हे, तोरा बियाह में तो बहुते बूढ़ रह गया। आइए लक्ष्मी। हाँ। अथी कोनो काम छलै? काम छलै, चल ने, घास काटे नहि जेबी? ये हाँ, घास करे के जाके। ए सुनू ना, अहाँ मशीन ठीक कर देबै, हम जाइ छी लक्ष्मी जोड़े घास कर अबै छी। होते होते, जाओ जाओ जाओ। रुकिए लक्ष्मी, बोरा लऽ लक्ष्मी। हाँ भैया। और समाज का बउआ? और कथी कहबो, सब नीके छियै भैया। आ मेहमान कतऽ रहै छै विदेश? मेहमान हाँ, वएह। और समाचार ठीक हो ना? एकदम ठीक छै भैया। अच्छा जो। ये मशीन ठीक है कर दे, बड़ जरूरी के कपड़ा सीबऽ के है। जाओ ना, भीड़ल छी। कथी कहू लक्ष्मी, मशीन जे बिगड़ गेलै जे कपड़ा लत्ता, ई तऽ सोमवारी जे अभी है या अगिल के सोम से जे बड़ दिक्कत भऽ गेलै आ कते कपड़ा कपड़ा भरि सियल छौ? हाँ। जे ढोरा मकड़ा लगेने रहै छी ई मौगी, कोनो चीज किनाबे के लागी जमौरे करैत रहै छै। देखू तऽ कोनो काम सामान जे छै ठीक से रखै छै। अब केकरा हम कही गेली चौरी में, हम केकरा कही जे मशीन लऽ जाइके है? हमहूँ आराम करै छी, बाधेमे जाब बेरियामे। भौजी। हाँ। मशीन के कथी भेल छौ? के जाने गेली, ये उ अथी चक्का नहि होइया? हाँ। उहे नहि नजी छलै, आब ठीक कऽ देत अहाँके भैया। एहे, तू तऽ बड़ नीक नीक ब्लाउज सियै छी तऽ। हाँ ये लक्ष्मी, की कहू, अखन कते कपड़ा आयल है ई सोमवारी के लऽ कऽ आ सावन के लऽ कऽ। हाँ। जे बाते छोड़ि दी, साया ब्लाउज तऽ ढेरी लागल आ कुर्ती। भौजी, सुन न। कह न। हमरो सिया दे न ब्लाउज और भौजी? साया। ए भौजी। कथी? कथी करै छियै? ये अमर झोकरी में आ कथी करऽ गेल छ रे? हमे नहि आयल छलियै हवा खाइ लए। हवा खाय आयल छली कि हाँ। ककरो से भेटै आयल छली? ए भौजी, अहाँके देखलियै ने घास काटै तऽ हमरा मन लागि गेलै अहाँके भेटै लए। ये लक्ष्मी, एगो बात कहू? कथी कहू ने। आइए आई बाजी, सोमवारी नहि करब? हाँ ये वएह भौजी। खातिर हम एने छियै तऽ। वही ला आयल छियै? हमहूँ वएह लए आयल छियै, बात करले सोमवारी के तैयारी। सोमवारी घर में करै छी ने। ये ना कर न तऽ। हाँ। सबके एके ठाम सोमवारी करै छी ने, अगिलका सोम में, अगिलके सोम टेक लै छी अपना सब। हाँ, हेतै। आ पाँचो सोमवारी कऽ लै छी, पाँचो सोम। हाँ, पाँचो, ई से ई महीना में पाँचो सोम पड़ै छै ने। हाँ। हाँ, ठीक छै। कहलियै कथी? कथी? जे गाँव में तऽ मंदिर ओहन भयंकर हब्बो नहि करे। तब? तऽ सोचै छली कि जे चलते कोनो शहर बाजार के मंदिर। हाँ ये मन पड़ि मेलो गेल। लागै छियै से? हाँ ये, ओतऽ जनकपुर में जलेसर जलेसर नाथ मंदिर है, वही जे चलब सोमवारी करऽ। हाँ चलू ने भौजी, चलू ने, बहुते कथी नीक हेतै? हेतै, मेलो लगतै ओतऽ। हाँ। बड़ी हाँ। नीक लगतै पूजा। कादुन बड़ भयंकर बनी। हमर भौजाई गेल रहे तऽ हमरा कहलक जे बड़ भयंकर बनी। हमरा भौजाइयो के नैरा उमरे पड़ी है ना। तऽ हमरा बड़ जाला मन लागै लो भौजी। सब हाँ। मिलके फोटो घिचऽ पड़तै, पूजा आर करऽ पड़तै। हाँ, आ साथ में जानकियो मंदिर घूमि लेब, उ तऽ नामी ही मंदिर नहीं है। हाँ। ई बात ठीक कहली भौजी, लेकिन सुनू न, अथी हमरा ब्लाउज तऽ सी दिहा तब न पिन्ह के जेबी। तऽ भौजी, हरियरका। हमरा कुर्ता है ना, बड़ी नीक लगे, उ जे डिजाइन के सिया दिहे ना। तऽ ये देब हमरा कपड़ा, अहाँके भैया हो ठीक कऽ देले। हाँ। तऽ देब साया ब्लाउज सीबऽ में कते देर लगे, हम अपनो दे के सिला हो के सी देब। सुनू न, एके रंग के ड्रेस लगा के जेबे, हरियर। हाँ, हरियर। हरियर। ऐ, हरियर। गे माय गे माय, कते अथी छै चलाक गे। असगर ऐ, असगर लगा ले। चूड़ी लगा लेले, हमरा सबके कहबो न कैलिए। तऽ सब गोरे लगै छलिन तऽ हमहूँ लगा लेलियै। हम परसू जाबी बाजार, अपने गांव के बाजार है, ओहि जे सब चीज कीन लेबे चलि अबै। हमरे कहम भौजी, सिनेमा नहि देखे जेबी? सिनेमा? हाँ, लोक सब तऽ जाइ छै सिनेमा देखे। ये सच बात कहै छी ये लक्ष्मी, हम कहब अपन खेला, हम जे छोट जे रहियै जे छौड़ी सब जोड़े मिल के गेलियै एहने सोमवारी करे शहर में गेलियै जल धारे के लागी। हमर छोटका भैया हम सब चोरा के गेली सिनेमा हॉल देख। हमर भैया के था लागि गेलै जब पूजा गेली सिनेमा हॉल देख, ओहि हॉले में जाके एहन एहन बात कर के दू तीन झापर जमा सब मर्दाबा मोगी सब ठाढ़ भऽ गेलो, देखऽ लगलो हमरा। आ हमरा तऽ लाज से एते हानि लगलो, एते हानि लगलो, ताहि दिन से एना के कान पकड़ लियौ जे हॉल के नाम ली बस। भौजी अहाँ कथी कहै छ न, चल न मिल के जेबै तऽ कथी के कसतै। हाँ। बड़ देखे मन लागै छै, सब गोइ जाइ छै आ टाइमो बीत जती ना। आ भूख के एहसासो नहीं होती जब पबनी तिहार करै छी तब ना। लास्ट सोमवार में तब न जेबी मेला। एनी सुन त, ए ओ जे घासो चल न, घासो करब, ये बोरो हाँ, नहीं भरती। हेतै, चलू। आइ जे रहि जेसी बोली आबै छै। आउ ये ओइ जे हम बात करै छी। हाँ हेतै, चलू। आउ न, ये घास कते है। हाँ, बड़ी नीक भौजी है। बात बात में घासो करे के भूल गेलियै। आइ लक्ष्मी। हाँ। तऽ सोमवारी के गीत अबिये गाबै कि ने? हमरा तऽ नहि आबै छै भौजी। आइ सब बिसरा गेलियै ये। हाँ। दुर्जा हमरा नहि आबै छै, अहाँके तऽ आना आना अहाँके चाही तऽ न। बड़ी नीक साल है भौजी अहाँके। हाँ। ना। ई सोमवार ई गीत हम भूल गेल छी। कथी कहैत रहे? भोला दानी डिम डिम डमरू किया। ओ तऽ नीक है गीत। गीत तऽ नीक, लेकिन कनि कनि हम भूलि गेल छी। आब एते एक साल पर अभी पबनी ने, आ हमर नैहरा में छलै कि गीतहार छली बनल, बियाह शादी पबनी तिहार सब में हम तानि दै छली गीत गाबऽ के आ नाचऽ में। अभी कम छियै भौजी, अहाँ शुरू करू न, कथी हेतै। तऽ ठीक है, तऽ साथ देब, कनि कनि यादो पारि लै छियै। हाँ हेतै भौजी। भोला दानी डिम डिम डमरू किया, ये गाँव ना अकेला में। शंकर भोले बम बम बम, शंकर भोले बम बम बम, शंकर भोले बम बम बम। हे, मोर भंगिया के मनाए दब हो भोला बाबा, मोर भंगिया के मनाए दब। नीके छियै तऽ। ये ठकवा हाँ, बैसू भौजी, ना। हाँ। अहाँ तऽ गीत तीत गाबै छी अथी में। हाँ। हनुमान राजा सब में कनि भोला भगवान के खानदान सिखा दू ना। श्रावण वाला गीत सिखा देब ना। हाँ, बैठू ना ये। बैठू ना भैया। देखी ने, आ ये ठकुआ। हाँ। आ ये सोमवारी नहीं करब? सोमवारी। हाँ, आ कनिया के नहीं मांगे भगवान से? तब ना नीमन कनिया आयत। हाँ। अरे बा, भगवान से कनियो के मांगे है। ये बैठू ना, सिखा दै छियै। जे जे पाँच सोमवारी कऽ लिअ, 16 जे सोमवारी अहाँ जे कऽ लेब ने तऽ अहाँके बहुत सुन्दर कनिया मिलत। सच्चे भौजी? यौ, ओ उम्हर कथी ताकै छी? हँ, भौजी, ओ तऽ बहिन होत। हाँ। बहिनो जरे बियाह करब ना, करा दै छी तऽ। की कोनो करै छै? ये सोचे के चीज फेकुआ, गीत सिखा न दू कनि सोमवारी के। हाँ, हम भोला भगवान के श्रावण करै छियै ने तऽ तब चाही। है। सिखा दियौ ने भैया। है, बरछे की जाए दुल्हा, बरछे की जाए दुल्हा, जियो जाला काप, अरे बाप। ई, अब ढंगा कहाँ के, अब ढंगेरा सब दिन कच्ची भोला भगवान के गीत गाबे तऽ श्रावण फिल्म के गीत गाबै के छै भोले बाबा के, अहाँ तऽ कथी कथी गीत गाबै? है भौजी, तोर के सोमवारी करबी? हाँ ये हम तऽ कहै छी अहूँ कालू मरद पुरुष करी है, हमर तऽ भैयो कर छली पहिले। हाँ तऽ करै छै तऽ। आ तोरा तऽ भैया छेबे हो भौजी, तऽ तू कथी ला करबी? ये भैया लोक घरो वाला सब तऽ नहीं न बजाए, बाल बच्चा घर परिवार सबके सुख की शांति के लागी ना। ठीक तऽ कहली या भौजी। बियाह तऽ हमर भऽ गेल। अहाँके भैया कते सुन्दर है, कते नीक, हमरा बड़ मानी है। हाँ। तऽ कथी ला आ आब इहे घर परिवार के, हमर घर परिवार में कोनो बाधा नहीं आवे, एहने सुखी सुखी रहे, वही के लागी ये। भौजी। हाँ। एगो हमरा बड़ी नीक नचारी भजन आबै है। गबी तऽ ये गबियै? फेकुआ बैसू हाँ। ना। हम ओहि साइड बैठबो तब गबो भौजी। बैसू ना, कतौ कोनो आउ तऽ पलंग नहीं हाथ से हाथ। ये भौजी के नाख पर छब गोरे बुढ़बा बर गए। ये भौजी नहीं कहे ये। हाँ ये हे हे कथी कहते रही छियै? ये भौजी के नाख पर छब गोरे बुढ़बा बर गए, होइया हमरा डर गे ना। गे मैया कोना कपर छब, कथी कहलियै ये? गौरी बुढ़बा बर गे गे होइया हमरा डर गे ना। गे बहिना कोना कपार डर होइ हौ डर। ए तू कथी करै छी रे? कथी करै छी? नहीं भैया, सोमवारी के प्लान बनबै छलियै। सोमवारी तू करै छी? आँय, अइया होइ सोमवारी? ओ भैया, तू नहि बुझै छी। अहाँके तऽ भैया चलि गेल तऽ कथी करबै? सो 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 कथी सो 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 करै छै? सोमवारी करला से ने हूँ बहुत सुंदर घरवाली मिले है ने। ने भौजी? हाँ हाँ भौजी, हमरा कहै अगे छै। लक्ष्मी। हाँ भैया। तोरा घास नहि भेलो एखन तक काटल? हे ले, आब घर जाइ छियै। आ ई अलबठा संगे कथी करै छी? तू नहि बुझै छी अलबठा है? हैं, ई कोनो काम काज कर देतौ तोरा आरके? जो, भऽ गेलै घास काटल। हाँ, हे ले। आ कनिया असगरुआ देखत ओतऽ मशीन लगा खड़ा भेल है आ तू सब जे छै मतलब गौरी बुढ़बा बर के पैर छै ने। आ ई छोरी आओर बहलोल भेल जाइ। या ओ जल्दी। आबै छी, चलू ना। को भैया, तू कर ले ना सोमवारी। हम केला करू? तू कर ना, तोरा कोई पूछबे नहीं करू, हमरा कोनो है ने। है हम भैया। सोमवारी करै छी। आइए से हम सोमवारी शुरू कर देबै। तू कऽ ले, 16 गो नहि 32 गो कऽ ले, तोरा पाँच छओ गो बियाह होतौ। हमरा तऽ एकेटा नहि सम्हरैया, एकेटा हमरा लेल ठीक है। पाँच छः गो का? हाँ। गो, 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 हे, हे, बेवकूफ कहाँ के दिमाग नहीं है। पाँच छः गो हेतै भैया। गो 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 ए ए। साफे लाज लिहाज नहीं हुए। ए, एना करबे तऽ के करतौ बियाह? आँय? के करतौ? नहीं निमन भैया। जकाँ रहबे, कमेबे खटेबे तब कोई करतौ। ओना के करतौ बियाह? तऽ केना करबै गो? जो ने निमन जकाँ खेती पथारी काम धंधा करबी तब ने होतौ। हे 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 हेतै भैया, तू जो, तू जो ने। हम जाइ छी, तू जो, तू जो घर जो। आब हम ये कहै छी। ले, हम ही जाइ छी, तू ही रह। हाँ, ले ले, तू ही रह, हम ही जाइ छियै। तखनते गेलैया, हम जे है से मशीनो ठीक करा के लालियै, अब मशीनो नहि ठीक होय वाला है। आ ये आ ये ठीक कर देली मशीन। मशीन तऽ ठीक होय वाला नहीं है, लेकिन तोरा मन में अब उ घास केते उ घास कर कोई खतै? चौरी में घास ने छली तऽ कतऽ से? वो आदमी खाय वाला जो आदमी जका घास ले ले है। मशीन ठीक भेली से कहू पहिले हमरा। ये मशीन ठीक होते, मशीन ठीक हो जी कहा दुनी से अब चुप पहिले। नहीं, अब नहीं ठीक भेला। ई नहीं बिगड़ गेलौ। गे माय, गे माय, अहू साल हमरा हरियर कपड़ा पहिरल पाल नहीं लगतै कि जाने गेली कक्कर मुंह देख लै छियै ई सावन में जे हमर सावन बिगड़ जाय। हरियर ना, तू अब उज्जर कपड़ा पहन। ये हमरा कथी ला बोलै छियै? हम बजै छी मशीन वाला गाँव की कथी की के चलबै छौ, कोन गदही चलबै छौ? हम कहलियै गदही कथी कहै छौ, हमरे परिवार है। तब उ इनका शांत भेलियै। जे ठीक करने उहे होतै गधा चलबा के ढंग दे ठीक करे के हम अपन मशीन के धइल। आब तऽ तू मिस्त्रीये के गलत बना दही। ई ना है, अगर चक्का जाम भऽ गेलै फिर भी खत्म है। अब उ सब ब्लाउज साया सब फिरता करबो। आबे घर में मशीन नहीं है, तू कहियो 12,000 में देने है। यही का कथी से आमदनी होतै? कम से कम ओहो से तऽ घर पर चलै छलै। जे नूनो के दाम निकलू जो ऐसे जे अब तो एकरा फ्रीए में सी दै छी। फ्रीए में कल उ लक्ष्मी कहले छलै हमरा भौजी साया ब्लाउज सी देब। हाँ। रेणुआ कहने छलै। तो जाते टेलर मास्टर में वही चौक पर कि एक टेलर ही खुदल। ये तू जा, वहाँ तक किछो पुछबे नहीं कर छी। तो तू ही पूछ, माथा गरम कर पूछ तू ही। मन जरा के धऽ दैत रहे, कतौ से आबैत रहै छै तऽ ई रहे काहे कुछ करैत। हमरा तऽ समझ में नहीं आबैया, बुझाइया दोसरे कोई के देबऽ पड़तै हमरो देखे साया ब्लाउज सीबऽ लागी, नहीं तऽ सोमवारी बाजी अहू साल नहीं होतै। कैल जाइ छी, देखबै के। हाँ, उ बड़ नीक करै है, ओकरे लग जाइ छी पूछऽ।